हमर अपन मित्र छथि कएटा जे यू पी एस सी दऽ रहल छथिन, लेकिन हुनकर वैकल्पिक विषयके रूपमे मैथिलीके चुनाव नहि भेल छनि। हम ई क्वेश्चन हुनको सभसँ पुछने छलियनि, तऽ ओ सएह कहलथि जे एक्चुअली ओ कहियो अपन घरमे मैथिली बजबे नहि केलखिन, तऽ मिथिला भाषा भाषी रहितो ओ मिथिला मैथिली भाषा नहि बाजै छथिन, नहि हुनका पता छनि। तऽ ओ कहै छथिन जे हमरा लए ई तखन कठिन लागैए। एक प्री माइंडसेट हुनकर नोशन छनि जे अगर लैंग्वेज नहि पढ़ने छी तऽ अहाँके या बजने नहि छी तऽ अहाँ लए लैंग्वेज कठिन हैत। लेकिन जखन आन भाषा भाषी सब लै छथिन, हमर सङ्गीमे ओहनो लोक छै जे चण्डीगढ़सँ छथिन, हरियाणासँ से लऽ कऽ पास केने छथिन यू पी एस सी। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। आओर जेनाकि अपने सब जनैत छी जे बी पी एस सी चौंसठमके जे छै से परीक्षा परिणाम आबि गेल छै, जे फाइनल जे रिजल्ट छै, आओर एहिमे बहुत रास मैथिल धियापुता सब, जाहिमे किछु दुलरुआ बेटा सब, आओर ओहिसँ बेसी प्रसन्नता भऽ रहल अइ जखन दुलरी बेटी सब जे छै से एहि विधामे कम्पीट करै छथि। तऽ एकटा दुलरी बेटीके इंटरव्यू हमरा सब कऽ कऽ एलहुँ हेँ आओर दोसर दुल्ली बेटीके लाल टूह टूह पागमे जे छै से अपना बगलमे बैसेने छियनि, बड़ा नीक लगैत अछि। फिलहाल हमरा सब भुसकौलमे छी। शुरुआत हमरा सब कनिक 2-4 दिन लेट केलहुँ हेँ, ओहिके विलम्बसँ केलहुँ, तकर मुख्य कारण ई छलै जे मैथिलीके जीवैत छी तऽ हमरा सभक कोशिश रहैत अछि जे पहिले मैथिलीके प्रायोरिटी देल जाय, ताहिके बाद आओर जे जिनकर भाषा मैथिली मतलब वैकल्पिक भाषाके रूपमे मैथिली नहि छनि तिनको सबके प्लेटफॉर्म पर आनल जाय, कारण छथि तऽ सबगोटा मैथिले। जे आनो भाषा राखि कऽ काज केला है या उत्तीर्ण भेला है ओहो उपयोगी भऽ सकैत छथि। एखन हमरा सङ्गे जे छै से प्रीति कुमारी मिश्र छथि आओर हिनकर जे रैंक छनि से 951 छनि। रेवेन्यू सर्विसके लेल ई चिन्हित भेलथि है। आओर एकरासँ आगाँ कनेक आओर कहि दी जे 65वाँ आओर 66वाँ, 65वाँमे मेन्सके रिजल्ट अबैवला छनि, 66वाँमे सेहो प्रीलिम्स शायद पास कऽ गेल छथि। तऽ लगातार जे छै से एखन 2-3 साल कंटिन्यू हिनका सङ्गे बैसबाक हमरा सबके अवसर भेटत आओर ओहिमे मैथिली हिनकर विषय छनि। स्वागत अइ अहाँके मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद। परिचय अहाँके जानऽ चाहब जे की परिचय अपने? हम प्रीति मिश्रा, ग्राम भुजकोल, जिला दरभंगा, बिहारके निवासी। हमर पिता श्री हृदय नारायण मिश्र। हमसभ पुश्तैनी रूपसँ एहिठमनके वासी छी। एहि 64वीं बी पी एस सी एग्जाम्समे हम आ हमर बहिन दुनू गोटे, हँ, एक सङ्गे पास केलहुँ हेँ आओर कनिक ई अवसर भेटल जे हम अपन ग्रामवासी लोकनिके प्रसन्नता अर्पित कऽ पेलहुँ। हमरो बड़ा नीक लागि रहल अइ जे केओ अपना समकक्षके अगर मैथिली बजनिहार अगर भेटय तऽ बड़ा बढ़िआँ लगैत छै। प्रीति जी, लगातार जे छै से अहाँ कहबे केलहुँ हँ 64वाँ, 65वाँ, 66वाँ, एहि 3टामे किछु ने किछु जे छै से हमसब कोशिश करबै या भगवतीसँ इएह कहबनि जे अहाँके रैंकमे आओर सुधार आबय। तऽ मैथिलीसँ जे छै से करब या मैथिलीके एकटा विषय बनायब, ई केना सोचलियै, मोनमे केना जे छै से ई चीज आयल? जी, हम कहियो मैथिली भाषाके एकेडमिक रूपमे नहि पढ़ि पेने रहियै, नहि क्लास 9 10, कहियो नहि एकेडमिकमे। हमर मास्टर्स डिग्री अइ हिस्ट्रीसँ, लेकिन घरमे हमेशा मैथिली भाषा बाजै छियै, तऽ एकटा हमेशासँ इच्छा छलए जे मैथिली एतेक के साहित्य की छै, कियाकि हिन्दी साहित्य पढ़ि चुकल छियै, इंग्लिश साहित्य पढ़ि चुकल छियै, लेकिन अपन मातृभाषाके कहियो साहित्य नहि पढ़ने छलहुँ। तऽ जखन हम बी पी एस सी के तैयारी आओर यू पी एस सी के तैयारी करैके सोचबा केलियै तऽ तखन हम एकटा वैकल्पिक विषयके रूपमे हमरा मैथिली ओहिठमन भेटल, तऽ हमरा ई बहुत नीक अवसर लागल जे हमर तैयारियो भऽ सकैए आओर सङ्ग सङ्ग हम अपन जे भाषाके समृद्ध इतिहास रहल छै, जे समृद्ध साहित्य रहल छै, ओहिके हम पढ़ि सकब, जानि सकब। तऽ ताहि विचारसँ हम मैथिली साहित्यके ई परीक्षामे एकटा विषयके रूपमे रखलियनि। बहुत फरिछायल जे छै से गप कहलनि हेँ। आओर चूँकि U P S C aspirants सेहो रहल छथि आओर परीक्षा परिणाम समुचित नहि अयलाक कारण जे छै से स्टेट कमीशनके चुनलनि आओर एहिठाम सफलता अर्जित कयलनि आओर लगातार एखन दूटा बेर बेर कहि रहल छी, जिक्र कऽ रहल छी एहि बातके जे दूटा आओर परिणाम अबैवला छनि, सुखद हेतनि, एहिमे कोनो शक नहि। आओर मैथिली जे छै से मैथिलीसँ तैयारी करबामे एक तऽ सबसँ पहिल कोन गुरुजनके जे छै से सानिध्य भेटल आओर दोसर कतेक मुश्किल रहल जे मैथिलीसँ अगर हम तैयारी करैत छी तऽ, कारण बहुत रास पाठ्य पुस्तक जे छै आन आन भाषा जेना हिन्दी साहित्यके बात करैत छी या दोसर कोनो साहित्यके नेटपर जे छै से बहुत रास छै, तऽ ओहनमे जे छै से कतेक दिक्कत भेल अहाँके? जी, जखन मैथिली भाषाके हम चुनाव केलियै तऽ सबसँ पहिले हमरा लेल पाठ्य सामग्रीके एकटा उपलब्धता सोचनीय विषय रहए। तऽ ताहिके लेल हमरा हम खोज केलियनि तऽ हमरा डॉक्टर नारायण सर जे एल एन एम यू यूनिवर्सिटीमे प्राध्यापक छथिन, तऽ हुनका हम सान्निधानमे गेलहुँ, तऽ ओहिठमन ओ हमरा कहलथि जे मैथिली साहित्यके अहाँके प्रिपरेशन अगर करैके अछि तऽ किताब सामग्री एहिठमन भेटत, या फेर आओर कोनो तरहक अगर हेल्प चाही तऽ हम अहाँके मार्गदर्शन हमेशा करब। तऽ हम बहुत बहुत आभारी छी डॉक्टर नारायण झा सरके जे मैथिली साहित्यमे जे कोनो दुविधा रहल, शुरूसँ लऽ कऽ अन्त तक ओ हमेशा हमर सहयोग कयने छथि। एकटा पिता तुल्य स्नेह आओर वातावरणमे हम हुनका सान्निध्यमे तैयारी केलहुँ। आओर किछु अड़चन जरूर आयल, जेना एहिके लेल किताब हर जगह उपलब्ध नहि छै। मिथिला भाषी क्षेत्र रहितो दरभङ्गामे बहुत कम जगह छै जतऽ मैथिलीके सिलेबसके पूरा किताब अहाँके भेट सकैए। आओर पटनामे एक एकटा छथिन, शरदिन्दु चौधरी छथिन, जिनकर जिनका ओतऽ किताब सब सब भेटै छनि, लेकिन सामान्य स्टूडेन्टके लेल हर किताबके लेल पटना जेनाइ इहो एकटा समस्या होइ छै। तऽ मतलब हम ई बात नहि बुझि पेलहुँ एखन तक जे आखिर एहन की कारण छै जे मैथिलीके सब्जेक्ट एहिठमनका हर दोकानमे किया नहि भेटै छै ओकर किताब। तऽ हम चाहब जे एहि चीजपर मे ध्यान देल जाय, जाहिसँ कि लग पासके बुक स्टॉलपर सेहो मैथिलीके किताब उपलब्ध भऽ जाय। ई हमरा सबके परीक्षार्थीके तैयारीमे बहुत बेसी सहयोग हेतै समाजके दिससँ, सरकारके दिससँ। चूँकि ई प्रश्न अहाँसँ हम बादमे पुछितहुँ, लेकिन बड़ा बढ़िआँ जे छै से एक दोसरके जोड़ैत जे छै से ई प्रश्न भऽ रहल छै। हमरा लगैए जे एखन जहियासँ मैथिली अहाँके यू पी एस सी मे एलैए, तकरा बाद जे ऐच्छिक भाषा जतेक छै, दक्षिण भारतीय भाषाके छोड़िकऽ जे एम्हरका भाषा छै, ताहिमे एक बीचे सबसँ बेसी रिजल्ट देबऽ लगलै मैथिली। लेकिन एखनो तक जे छै से कमाउ भाषाके रूपमे मैथिल मैथिलीके नहि देख रहल छथिन। एक दोसर एकटा वर्ग विशेषके जे छै से भाषा बना कऽ राखि देल गेलै। ओ वर्ग विशेषके घरमे जे छै से आब मैथिली बाजल नहि जाइत छनि। हमरा बड़ा नीक लागि रहल अइ जे अहाँ बहुत बढ़िआँ मैथिली बाजि रहल छी। अहाँ कहलहुँ जे हमर परिवेश मैथिलिएमे अइ, मैथिली साहित्य नहि पढ़ने छलहुँ हेँ तेँ हमरा झुकाव भेल, लेकिन लोक एकरा ओहि हिसाबसँ नहि लऽ रहल छथिन जेना अहाँ लऽ रहल छी। जे जाहि वर्गके जे छै से सो कॉल्ड जे वर्ग छै तकर जे भाषा भऽ गेलै, ओ एकरा छोड़ि देलखिन, आओर दोसर जे लोक जाहिठाम मैथिली बाजल जाइ छलै ओ एकरा अपना नहि रहल छथिन। तऽ हमरा लगैए जे दुनू एकटा वर्ग आओर दोसर वर्गके बीचमे मैथिली कतहु ने कतहु हिचकोला लऽ रहल छथि, आओर ओकर जे छै से दुष्परिणाम मिथिलाके भेट रहल छै। एहिके एकरा केना एहि प्रश्नके जे छै से अपने देख रहल छी? जी, अहाँ सहिए कहलियै जे बहुत सारा घरमे आब एहन भऽ गेलैए जे मैथिली एकदमसँ खतम भऽ गेलै। ओकर मेन वजह हमरा लागैए जे एकटा परिवारमे माता पिता जखन अपना आपमे बात केनाइ छोड़ि दै छथिन तऽ हुनकर नेक्स्ट जेनरेशन जे बाल बच्चा छनि ओहो पढ़नाइ बजनाइ बिसरि जाइ छै। आ जखन एक बच्चाके अहाँ नहि सिखा पेलियै तऽ फेर ओ नेक्स्ट अपन पीढ़ीके नहि सिखा पेतै, आओर एना भाषा मरि जाइ छै एहि तरहे। तऽ मैथिलीके लेल हम ई कहियो नहि चाहब जे एहन किछु होइ, लेकिन हँ, ई सही छै जे किछु किछु एहन संकेत भेट रहल छै जे मैथिली बहुत परिवारसँ खतम भऽ गेल छै। शायद लोक एहिके महत्व नहि बुझि पा रहल छथिन, या फेर जे जाहि हिसाबे मिथिला सांस्कृतिक इतिहासके स्थापित करऽके चाही युवा सबके मोनमे, से चीज नहि भऽ रहल छै। ताहिसँ हुनका सबके मोनमे एकटा अपन मातृभाषाके प्रति ओ प्राउड फील नहि होइ छै जे हुनका हिन्दी या इंग्लिशके प्रति भऽ रहल छनि। जेना बांग्लाके एग्जाम्पल लऽ लिअ, ओसब बांग्ला बाजैतो छथिन, बांग्ला साहित्यपर संस्कृतिपर गर्वसँ बाजै छथिन, लेकिन मिथिलामे ओ गर्वक भावना बहुत सन युवा सनके नहि भेटै छै। आओर पब्लिकली बजनाइ जेना लागै छनि जे मतलब एकटा, हँ, अपराध बोध, ग्रामीण भाषा छै, या फेर अहाँके पढ़ा पढ़ल लिखलके संकेत नहि दऽ रहल अछि। किछु एहन मानसिकता छनि किछु किछु युवाजनमे। तऽ ओहिके दूर करै लए हम कहब जे सांस्कृतिक स्तरपर, साहित्यिक स्तरपर ई भाषाके जे महत्व छै ओकरा स्थापित करबाके लेल नव युवाजनके आगाँ आबऽके चाही। सरकारोके प्रयास अपेक्षित अछि, जाहिसँ कि ई जे भावना छै ने जे मैथिली मिथिलाके साहित्य नहि छै तऽ हम की बाजब, या फेर मिथिलाके एकसँ एक कवि छै जिनका ओ नहि चिन्है छथिन, हुनकर कहियो उच्चारण तक नहि होइ छै, लेकिन शेक्सपियरके या फेर मतलब पैघ पैघ जतेक राइटर्स छथिन हुनकर सबके ओ गर्वसँ लिखै छथिन। तऽ हम कहब जे सांस्कृतिक स्तरपर मिथिलाके स्थापित करबाके लेल बहुत जरूरी छै जे युवाजन मैथिली पढ़थि आओर एहिके लेल प्रोत्साहन दैत मिथिलाके बिहार सरकार एकटा प्रयाससँ द्वितीय लैंग्वेजके रूपमे स्थापित कऽ देथिन तऽ ई आओर बेसी एक राजनीतिक सेहो महत्व स्थापित भऽ जेतै आओर सामाजिक स्तरपर सेहो ई सशक्त भाषा भऽ जेतै। एहिके लेल सबके समग्र प्रयास अपेक्षित छै। बहुत सोझरायल आओर बहुत गम्भीर बात कहलनि हेँ आओर ओहिसँ इतर कनेक जे छै से हम आओर एकटा गम्भीर विषयपर अपने सबके जनतब दी। आइ 12 जून छै, ट्विटरपर आइ हम एकटा पोस्ट लिखने रहियै जे हनुमान जीके नानी गाँव कतऽ आओर हुनकर मामा मामी, माफ करब, नाना नानी आओर मामाके की नाम छनि। दुखद स्थिति ई छै जे एकमात्र केओ सिंह छथि, नाम हमरा नहि याद अइ, ओ रिप्लाई केला, एकटा रिप्लाई मात्र आयल जे हुनकर नानी गाँव बक्सर छनि। आओर दुखद स्थिति ई जे दरभंगामे बैसि कऽ, भुसकौलमे बैसि कऽ हम कहि रहल छी अहिल्या स्थान अहियारी जे छै से बजरङ्गबलीके नानी गाँव छनि। आओर बहुत ओझरायल, हालाँकि मिथिला सांस्कृतिक यात्रामे एहि चीजके हम फरिछा कऽ कहि देने छलहुँ हेँ जे गौतम आओर अहिल्याके दूटा पुत्री, माफ करब, एकटा पुत्र एकटा पुत्री, पुत्र होइ छथिन शतानन आओर पुत्री होइ छथिन हनुमान जीके जे माताजी छथिन। तऽ शतानन राम सीताके विवाह कराबैमे जे मुख्य पुरोहित रहै छथिन से होइ छथिन शतानन आओर अंजनी हनुमान जीके माताजी भऽ जाइ छथिन। देखियौ कतेक सुन्दर संयोग छै जे राम अबैत छथिन तऽ अहिल्याके चरण स्पर्श कऽ कऽ ओ हुनका पुनर् ओहि रूपमे स्थापित करै छथिन। जखन बड़का दुर्भिक्ष अकाल पड़ैत छै तखन गौतम ऋषि 52,000 जे ब्रह्मर्षि छै तिनका पालन पोषण करैत छथि। केना सम्बन्ध जुड़ैत छै। तऽ समस्या छै जे हमरा सब अपना जे ऐतिहासिक मूल्यके चीज छै, अपन जे धरोहर छै, तकरा हमसब पढ़बे नहि करै छी। तऽ तखन जँ हमसब अहियारीके नहि जनबै तखन केओ गोटा बक्सर कहत। तऽ बड़ा बढ़िआँ ई चीज कहलनि हेँ, जरूरत छै जे अपन जे चीज छै तकरा पढ़िए। घुमा फिरा कऽ इहो बात ओतहिए आनि लेलथि जतहिए अहाँके जयन्ती जे शुरू कयने छलीह हे ततहिए आबि कऽ प्रीति अटकि गेली जे शेक्सपियर, अर्थात जिनकर जन्म विद्यापतिके 350 के लगभग बाद वर्षके बाद होइत छनि, तकरा हम विद्यापति सङ्गे कोरिलेट करै छियनि। विद्यापति आओर शेक्सपियरके तुलने नहि भऽ सकैत छै। शेक्सपियर अपना जगहपर महान हेता, मुदा जँ विद्यापतिके बात कऽ सकैत छी तऽ हुनकर साहित्यके शेक्सपियरके सङ्गे मिलायल नहि जा सकैत छै, आसपास नहि फटके। ई ओहने बात भेल जे भोजपुरीके भिखारी ठाकुर, हम सम्मान करैत छियनि हुनका, लेकिन हुनका विद्यापतिके सङ्गे जे छै से तुलना कऽ देल जाइ छनि। हम ई कहबनि जे भोजपुरीके जे शेक्सपियर जिनका कहल जाइत छनि या भिखारी ठाकुरके हम भिखारिए ठाकुर मानैत छियनि, जे भोजपुरीके साहित्य वा भोजपुरीके जे जे नाट्य विधा या जे कोनो विधा छै ताहिमे हुनकर जे योगदान छनि तकरा समकक्ष हमर एखन श्रद्धेय महेन्द्र मलंगिया जे छै से उपस्थित छै। जँ नाट्य विधाके बात करी, अस्त कने हमरासँ विषयसँ बेसी अन्तर जरूर भेलहुँ, लेकिन जरूरी छलै जे एहि चीजके रिलेट केनाइ, कनेक ओकरा साक्ष्यके रूपमे बता देनाइ। अच्छा, एकटा चीज आओर हमरा कहू जे यू पी एस सी सेहो देखलियै, बी पी एस सी सेहो देख रहल छियै, दोसर दोसर ठामके बच्चा जे छै हरियाणा, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, राजस्थान, एहिठुनका बच्चासभ जे छै से मैथिली राखिकऽ ओसभ कम्पीट कऽ रहल छथि आओर मैथिलीके सिलेबस आन भाषाके अपेक्षा बहुत नमहर नहि छै, बहुत सहज सरल भाषा छै, तऽ हुनका सभके लगैत छनि जे एहि भाषामे हमर भविष्य देखना जा रहल अइ। मुदा अपना ओहिठुनका जे एस्पेरेन्ट्स सभ छथि से सब दोसर दोसर भाषा, जखन कि एहिमे अहाँ हँसैत खेलाइत निकलि सकै छी, बढ़िआँ मार्क आबि सकैत अछि आओर ओ जे परम्परा अनुज कुमार झा लगसँ शुरू भेलै तकरा अहाँ सब आगाँ लऽ कऽ जा सकै छी। तऽ फेर ई एहन तरहक सोच किए आबि रहल छै जे मैथिली हम नहि राखी? ई विद्यार्थी सबवला बात भेल। जी, अहाँ सही कहलियै। हमर अपन मित्र छथि कएटा जे यू पी एस सी दऽ रहल छथिन, लेकिन हुनकर वैकल्पिक विषयके रूपमे मैथिलीके चुनाव नहि भेल छनि। हम ई क्वेश्चन हुनको सभसँ पुछने छलियनि तऽ ओ सएह कहलथि जे एक्चुअली ओ कहियो अपन घरमे मैथिली बजबे नहि केलखिन, तऽ मिथिला भाषा भाषी रहितो ओ मिथिला मैथिली भाषा नहि बाजै छथिन, नहि हुनका पता छनि, तऽ ओ कहै छथिन जे हमरा लए ई तखन कठिन लागैए। एक प्री माइंडसेट हुनकर नोशन छनि जे अगर लैंग्वेज नहि पढ़ने छी तऽ अहाँके या बजने नहि छी तऽ अहाँ लए लैंग्वेज कठिन हैत। लेकिन जखन आन भाषा भाषी सब लै छथिन, हमर सङ्गीमे ओहनो लोक छै जे चण्डीगढ़सँ छथिन, हरियाणासँ, से लऽ कऽ पास केने छथिन यू पी एस सी, तऽ ओसभ कहलखिन जे मैथिली स्टार्टिंगमे लगलनि जे छोट भाषा छै ताहि लए चुनलहुँ, लेकिन जखन ओ पढ़नाइ स्टार्ट केलखिन तऽ बहुत एक बहुत मीठ आओर बहुत ही इंटरेस्टिंग लैंग्वेज छै। साहित्य बहुत समृद्ध छै, कविता एकसँ एक छै, यात्री जीके छनि आओर चन्दा झा सबके छनि। तऽ ताहि दुआरे ओ ई फियर फैक्टर हम एम्हरका स्टूडेंटमे देखलियै जे अगर हम नहि पढ़ने छी तऽ नहि लेब। आ दोसर चीज जे किछु बच्चा जे एम्हरका छथिन, जे I T वगैरहसँ छथिन या आइ एम सँ छथिन, तऽ फेर हुनका सबके लागै छै जे नहि, से हम या तऽ साइंस लिअ या फेर हँ जे हम एते पढ़ने छी तऽ हम किएक नहि हम मैथमेटिक्स लिअ या फेर मैनेजमेंट लिअ। तऽ ताहू दुआरे किछु बच्चा सब नहि लै छथिन, लेकिन आन भाषा भाषी सब एकरा एकटा सफल सब्जेक्टके रूपमे देखै छथिन आओर ओ सिलेक्ट कऽ रहल छथिन। कतेक चुनौती रहै छै? एकटा तऽ चुनौती जे एस्पेरेंट्स जे चाहे B P S C, U P S C केओ गोटा एहन तरहक जे कमीशनके केओ गोटा तैयारी करैत छथि, एकटा तऽ सबसँ बड़का चुनाव रहै, चुनौती रहैत छै जे रिजल्ट हमरा देबाक अइ आओर ओकर कोनो गारंटी नहि होइत छै। ठीक छै। दोसर उम्र सेहो एकटा फैक्टर छै। जब बेटा छी तहन तऽ कोनो बात नहि, जब बेटी छी तऽ मतलब दोसरके कपारमे दर्द होइत रहै छै एकर बियाह किया नहि भऽ रहल छै। माय बाप इहो आशान्वित रहै छै जे बेटीके उम्र बढ़ल जा रहल अइ, रिजल्ट नहि आबि रहल अइ। ई जतेक बेसी डर रहै छै मोनमे, ताहिसँ बेसी वएह टोल पड़ोसवला जे बेटीके बियाह किया नहि कऽ रहल छै। तऽ एकटा महिलाके कतेक चुनौती रहैत छै, खास कऽ जे हमरा रिजल्ट देबाके, आओर ओहोमे बैक टू बैक अगर अहाँ क्वालिफाइ नहि कऽ पबै छी यू पी एस सी मे, एक स्टेज कखनो क्लियर करै छी, कखनो दोसर, कखनो तेसर, करैत करैत बहुत कमसँ जे छै से छुटि जाइ छी, तऽ ओ केहन द्वन्द्व रहै छै आओर ओहि समयमे केना धैर्य जे छै से बान्हिकऽ रखऽ पड़ै छै या केना राखि सकैत छी? जी, अहाँ बहुत नीक क्वेश्चन केलियै महिलासँ रिलेटेड। आओर इनफैक्ट ई हर क्लासके, हर पूरा भारतके सोसाइटीके छै जे एकटा महिलाके प्रति अलग दृष्टिकोण आओर पुरुषके प्रति अलग दृष्टिकोण छै। तऽ जखन बेटी कोनो अगर क्लासमे जाइ छै, पढ़ै छै, अपना अपना तरहसँ हर तरहके प्रयास दुनू एस्पिरेंट करै छथिन, चाहे बालक होइ ने बालिका, लेकिन लड़कीके लेल ईसब चीज बहुत मैटर करै छै, कियाकि सोसाइटी जे आन जे ओतेक बेसी नहि बुझै छै यू पी एस सी के या फेर बी पी एस सी के, ओसब ई एग्जाम्सके कहियो ई नहि बुझि पाबै छथिन जे हँ ठीक छै, एहि लए कतेक पढ़ऽ पड़ै छै। आओर फेर पूरा साल पढ़लाके बाद एक दिनके एग्जाम होइ छै। अगर ओ नीक गेल तऽ अहाँके पूरा सालके मूल्याङ्कन सही कयल जायत, नहि अगर एक दिन गलत चलि गेल तऽ फेर अहाँ किछु नहि पढ़ने छी। तऽ एकटा साइकोलॉजिकल इफेक्ट बहुत होइ छै, मोटिवेशन तोड़ैके काज भऽ जाइ छै। तऽ एहन समयमे अपन लक्ष्यके प्रति समर्पण शक्ति आओर दृढ़ इच्छा एतेक जरूरी होइ छै जे अहाँ कोनो तरहक बातके अपना मोनपर नहि लिअ आओर ओहि सबके हटा कऽ अपन तैयारीके स्टार्ट रखने रहू। साथ ही साथ हम जरूर कहब जे माता पिताके सहयोग बहुत जरूरी छै, कियाकि हर तरीकासँ, चाहे ओ अर्थसँ हुए या फेर अहाँके साइकोलॉजिकली स्नेह दैत, मजबूती दैत, तऽ ओहिठमन परिवारके बहुत जरूरत भऽ जाइ छै मजबूतीसँ। एहन कए टा हमर सङ्गीमे सेहो छथिन जे नहि कऽ पेलखिन, यू पी एस सी मे नहि भऽ पेलनि आओर फैमिली प्रेशर दुआरे, आओर बढ़िआँ बढ़िआँ स्टूडेंट जे 2 नम्बरसँ छुटि गेल छनि यू पी एस सी, ओ आइ बियाह दान कऽ कऽ सेटल छथिन आओर जर्नीके समाप्त कऽ देलखिन, कियाकि हुनका सपोर्ट नहि भेट पेलनि। तऽ एहिठमन चाही जे एकटा तऽ अपनो अहाँ दृढ़ इच्छामे रहू आओर सङ्गे सङ्ग अगर एहन कोनो समस्या आबि रहल छै जे अहाँके सपोर्ट लए अगर कोनो चाही, तऽ हम अहूमे कोनो गलत बात नहि मानै छियै जे अहाँ छोट छिन नौकरी लऽ कऽ राखि लिअ। एटलीस्ट ओहिसँ अहाँके कॉन्फिडेंस बनल रहत आओर अहाँ लीव लऽ कऽ आरामसँ पढ़ाइ कऽ सकै छी। बिल्कुल बिल्कुल, ओ चीज कॉन्फिडेंस आओर मोटिवेशन लए बहुत जरूरी होइ छै, कियाकि जखन भेनाइ नहि भेनाइमे बहुत कमके अन्तर होइ छै आओर लगभग सब स्टूडेंट बराबरे होइ छै, तऽ ताहि दुआरे एकटा परिवारके आ ओहूसँ पहिले अपन मानसिक इच्छा शक्ति अहाँके बहुत बेसी मजबूत राखऽ पड़त, कमसँ कम सिविल सर्विसके प्रिपरेशनमे से छै। कनेक हिनके गपके जे छै से हिनके परिवारके उपमा दऽ दै छी। कहलनि हेँ 2टा बहिन जे छै से हमसभ एके सङ्गे एहिबेर बी पी एस सी कम्प्लीट केलहुँ हेँ। दुनू गोटाके भाषा मैथिली छलनि हेँ आओर हिनकासँ जे जेठ बहिन ओ हुनकर विवाह दान भऽ गेल छनि। हिनका बाबूजीसँ बातचीतके क्रममे पता लागल जे 3टा सन्तान छथिन। तऽ उम्र सेहो नहि आओर जिम्मेदारी, ई दुनू जे छै से कखनो बैरियर या बाधक ई नहि बनि सकैए। एकरासँ जँ कनेक आगाँ जाइ तऽ 3 बच्चाके माय Mary com, M C Mary com, 6 बेरका विश्व चैम्पियन, ओहो मुक्केबाजीमे, आओर हर बच्चाके बाद अपना आपके तैयार केनाइ ई बहुत सहज बात नहि छै। तऽ तैँ उम्र आओर जिम्मेदारी ई हमरा नहि लगैए जे कोनो चीजके बाधक बनैत हेतै। की सही कहि रहल छी? बिल्कुल बिल्कुल। आओर महिला तऽ बहुत बढ़िआँसँ बहुत तरहके जिम्मेदारी निभाबै छै। हम तऽ घरमे माँ सबके देखै छियै हर तरहके जिम्मेदारी। तऽ एकटा ई चीज भऽ जाइ छै जे अगर अहाँके इच्छा शक्ति अइ तऽ अहाँ कोनो चीज कऽ सकै छी। फेर सवाल कनेक उल्टा पुल्टा जे ओकर क्रम छै से बाते बातमे उल्टा पुल्टा भऽ रहल अइ। हमसभ बिना बातेके जे छै से महिला एम्पावरमेन्टके बात कऽ लेलहुँ, ओहिपर बहुत रास बात भऽ गेलै। तऽ मिथिलाके महिला जे छथि ओ हमसभ हुनका एम्पावर करैके की बात करी, ओ ओहिमे एम्पावर करैवला तऽ कोनो बाते नहि छै, कारण इएह हुनका बेटी एक तऽ माटि एतेक उपजाउ छै जे सीता सन बेटी दऽ दैत छै। एक तरफ सीताके त्याग, दोसर तरफ जे छै से उर्मिलाके तपस्या। जी रामायणमे सबके जिक्र होइत छै, उर्मिलाके जिक्र नहि होइत छै, लेकिन हमरा लगैए जे असल वॉरियर अगर रामायणके केओ तऽ ओ उर्मिला। तऽ एक दिस सीता सन बेटी, दोसर दिस उर्मिला, मैत्री, गार्गी, दुनिया भरिके जे छै से एहिठाम बेटी, दोसर दिस हमसब सो कॉल्ड जे तथाकथित पुरुषवादी लोकसब छी से सब महिला एम्पावरमेन्टके अर्थात महिला सशक्तिकरणके बात करैत छी। तऽ केना सकत, केना मजबूत बनायल जाय, जखन कि एहिठाम भावना झा सन बेटी जे फाइटर जेट उड़ाबै वाली, माफ करब, भावना कंठ सन बेटी आ द्विका झा सन बेटी जे छै से एहिठामसँ निकलैत छथि, तऽ एहिमे केना मैथिल जे मैथिलानी सब छथि तिनका मजबूत कयल जाय मोरली, फिजिकली नहि, मतलब हुनकर विजन केना निकलि कऽ आबनि जे घोघ तननाइ आओर बच्चा जन्मेनाइ मात्र जे छै से महिलाके काज नहि छै। अहाँ बहुत नीक बात पुछलहुँ हेँ। आओर एहिठमन हम कहब जे जतेक महिला सब छथिन, देखियौ हम एतेक मानै छी जे बच्चामे हर इंसानके किछु ने किछु तऽ जीवनके प्रति सपना रहिते छै, चाहे ओ स्त्री हुए पुरुष हुए जे केओ। तऽ महिला सब जेहो सपना देखै छथिन, परिवारके सपोर्ट शिक्षाके द्वारा सबसँ पहिल देल जा सकै छै। अगर शिक्षा नहि छनि, प्राथमिक शिक्षा नीक नहि छनि, तऽ फेर आगाँके कोनो रास्ता खुलल नहि रहि पाबै छै। तऽ शिक्षाके स्तरपर अगर अहाँ मजबूत कऽ दै छियै अपन बाल बच्चाके तऽ आगाँ हुनका जखनो समय भेटतै, भऽ सकै छै अहाँ हायर एजुकेशन बहुत बेसी नीक नहि दऽ पबियौन, टेक्निकल एजुकेशन या प्रोफेशनलके हम बात कऽ रहल छी, लेकिन अगर सामान्यो शिक्षा अहाँ बढ़िआँसँ देने छियै तऽ एकटा जखन कखनो हुनका मौका भेटतनि तऽ अपना आपके ओ सिद्ध कऽ सकै छथिन, अपन पहचान अलग स्थापित कऽ सकै छथिन। लेकिन एहिठमन एकटा समस्या हम देखै छियै जे बहुत सन परिवारमे जे प्राइमरी एजुकेशनके बहुत वैल्यू नहि देल जाइ छै, जे अच्छा कोनो इसकुलमे पढ़ि लेतै, जखन ट्वेल्थमे जेतै तखन ओकरा बढ़िआँसँ कोचिंग देबै या बढ़िआँसँ कोटा भेज देबै या फेर दिल्ली भेज देबै तैयारी लए, जखन कि जखन टेंथ तकके एजुकेशनके बात होइ छै ओ बेसी इम्पोर्टेंट भऽ जाइ छै। अगर टेंथ तक बढ़िआँ केने छै तऽ आगाँ ऑब्वियसली अपने कऽ लेतै। हम मानै छी जे एकटा एजुकेशन लेवलपर अहाँ हुनका बहुत सपोर्ट कऽ सकै छियै आओर ओवरऑल डेवलपमेन्ट कऽ सकै छियै। साथ ही घर परिवारके अन्दरके कोनो तरहक जे पूर्वाग्रह रहै छै महिलाके प्रति, आब तऽ बहुत कम भेलैए पहिलेसँ, तऽ ओ सब चीजके दूर केनाइ छै जे हँ तू नहि कऽ सकै छेँ, भैया कऽ सकै छथुन या ओ कऽ सकै छै, से ई सब चीज एखनो कोनो कोनो घरमे हमरा सुनै लए भेट जाइए, तैँ हम कहलहुँ हेँ। तऽ ई सब एकरो दूर केनाइ छै। अहाँ हमेशा मोटिवेट करियौ आओर एजुकेशन बढ़िआँ दियौ, ओ बच्चा अपन रास्ता अपने बना लै छै। चूँकि बड़ा रिफाइंड जे छै, बड़ा शुद्ध मैथिली अहाँ बाजि रहल छी, गाँव ठाम नीक अइहे, तऽ हमरा कने कीड़ा एक रत्ती जे छै से कला संस्कृतिके सेहो कटैत रहैए बीच बीचमे। गीत सेहो अहाँ बढ़िआँ गबैत हैब? गीत बहुत नीक हमरा नहि आबै बहुत नीक नहि आबैया तऽ किछु ने किछु तऽ गुनगुना सकै छी। एक्चुअली हमरा इंटरव्यूमे पूछने छलै तऽ एकटा क्वेश्चन मैथिलीसँ छलै जे समदाउन की अछि, तऽ हम ओ कहने रहियनि जे जखन बेटीके विदाई होइ छै तऽ हुनका हँ विदागरीके टाइममे हुनका एकटा मंगल कामना दैत आओर अपन दुःख प्रकट करैत सेहो जे गीत गायल जाइ छै ओकरा समदाउन कहल जाइ छै। तऽ फेर ओ मेम्बर पुछलथि जे अच्छा गुनगुना दिअ। नहि, हँ कनि गुनगुना दिअ, कनि गाबि कऽ सुनाउ। तऽ हम सिंगल एकटा इएह क्वेश्चन रहै पूरा इंटरव्यूमे, मोस्टली हमरा 40सँ बेसी क्वेश्चन रहै पूछने, तऽ हम नहि कहि पेलियै। हम कहलियै सर हमरा समदाउनके कोनो गीत नहि आबै। ठीक छै, तऽ भगवतीए गीत कोनो कहि दियौन, समदाउन नहि अबैए लेकिन छोड़ब तऽ नहि आब। ठीक छै, हम जे नॉर्मल आबैए ने, मतलब कोनो गीत होइ पता नहि। जय जय भैरवी तऽ सब सुनने छी, हम महादेवके कहै छी। ठीक छै। अरजी अरजी शिव किनका के दै छी घरमे ने किछु ओ देखै छी यौ अरजी अरजी शिव किनका के दै छी घरमे ने किछु ओ देखै छी यौ घरमे ने किछु ओ देखै छी महादेव घरमे ने किछु ओ देखै छी यौ। बहुत नहि नहि, बहुत बढ़िआँ, बहुत बहुत सुन्दर गेलहुँ। आओर अन्तिम सवाल दिस अब हमरा सब अबै छी। अन्तिम सवाल ई जे ओ छात्र सब जे तैयारी कऽ रहल छथि तिनका सभक लेल, हमरा सब कोरोना दुआरे 1-1.5 सालसँ तऽ किछु कऽ नहि पाबि रहल छी, लेकिन हुनका सभक तैयारीके लेल तऽ नारायण सरके सङ्गे मिलकऽ मिथिला मिरर हुनका सभक जे पाठ्य सामग्री छै ऑनलाइन हमसभ उपलब्ध कराइए रहल छी आओर आगाँ एकरा विस्तार देबाक हमसभ कोशिश कऽ रहल छी। तकरा बाद हमसभ चाहैत छी जे एकरा यूनिवर्सिटीके सङ्गे मिलकऽ, अलग अलग यूनिवर्सिटीके सङ्गे मिलकऽ हमसभ सेमिनार करी, जाहिमे बहुत रास एकटा लम्बा चौड़ा पैनल हमरा लग अइ जे सब अपन श्रम देबाक लेल ओहिमे तैयार छथि। किछु सिविल सर्विसेजके सेहो छथि, किछु जे छै स्टेटवला सेहो छथि। तऽ एकटा वचन अहाँसँ लेब जे जहिया कहियो हमरा सब बजाबी तऽ ओहि बच्चाके लेल, ओहि मैथिलीके लेल अपने जरूर ठाढ़ हेबै। जी बिल्कुल, ई हमर सौभाग्य हैत जे हम किन कोनो बच्चाके अगर मार्ग मतलब कोनो तरहक सहायता कऽ सकी, हम हमेशा उपलब्ध रहब। आओर ओहि बच्चा सबके जे मैथिल नहि मैथिली राखि रहल छथि या हिचकिचा रहल छथि तऽ तैयारी करबासँ, तिनका सबके की कहऽ चाहबनि? हम हुनका सबसँ आग्रह करबनि जे अगर कोनो तरहक ई डर अइ या मानसिकता अइ जे एहिमे सिलेबसमे इंट्रेस्टिंग नहि छै या फेर एहिमे नम्बर नहि भेटै छै या मार्गदर्शनके अनुपलब्धता छै, तऽ ई तीनो चीज के मोनसँ हटा देबऽके छै। मार्गदर्शन एहिठमन अहाँके डॉक्टर नारायण झा सर बहुत बढ़िआँ छथिन, अहाँके हेल्प करता। पाठ्य सामग्री सेहो आब उपलब्ध छै। आओर जे इन्टरेस्टके बात रहलै तऽ मैथिलीके समृद्ध साहित्य एतेक बेसी छै जे अहाँके एहिठमन यात्रीजीसँ लऽ कऽ विद्यापतिसँ लऽ कऽ राजकमल तकके तीनो तरहक हर तरहक सामाजिक स्थितिपर मे साहित्य उपलब्ध छै। तऽ अहाँके इन्टरेस्ट हमेशा बनल रहैए, अहाँ बेहिचक भऽ कऽ मैथिली सब्जेक्टके राखि सकै छी आओर अपन मातृभाषाके एक बेर पढ़िओ सकै छी, ओकरो अवसर देत। आओर जिनका अकछ लगैत हुए ओ प्रोफेसर हरिमोहन झाके पढ़नाइ शुरू करू तऽ ओहिके बाद अहाँके हिसक लागि जायत आओर नीक लागऽ लागत, अहाँ सब गोटाके पढ़ऽ लागब ताहिके बाद। कारण जे छै से ओहि मैथिलीके जे जे कहानी सब छै या फेर जे चीज सब छै तकरा बड़ा ताहि तरहसँ लोक सङ्गे जोड़ि देलखिन हेँ प्रोफेसर हरिमोहन झा जे ओ लगैत छै जे नहि, जे चीज अहाँ हिन्दीमे अगर प्रेमचन्द्रके देखऽ जेबनि तऽ ओहने तरहक किछु चीज अहाँके हरिमोहन बाबूमे भेटत। एतेक रास समय देबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। 64वाँके लेल बधाई, 65 66के लेल अग्रिम शुभकामना सेहो। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छली है प्रीति मिश्र आओर निश्चित रूपसँ जे छै से एहि दुलरी बेटी सबके सङ्गे बैसलाके मुख्य कारण ई है जे कमसँ कम तैयो जे छै से आब एहि समाजके जे लोकसब छथि, जे बहुतायत वर्ग छथि, जिनका जे अपना आपके मैथिली बजबामे जे हुनके अंग्रेजी भाषामे जे जकरा ओ प्रिमिटिव कहै छथिन, प्रिमेच्योर कहै छथिन, अर्थात जकरा ओ देहाती कहै छथिन हमरा सभक भाषामे, तिनका सबके कमसँ कम लाज होन कतहु जे ई बेटी सब किछु ने किछु कऽ रहल छथि मैथिली लऽ कऽ, या जे गोटा जागरूक छथि ओ चेतौथ जे नहि एहिसँ कयल जा सकैत अछि। आओर एहि बच्चा सब लग बैस कऽ या एहने एहने धियापुता लग बैस कऽ हमहूँ सब गौरवान्वित होइत छी। तऽ फेर वएह बात कहब जे जँ बेटा पाग नहि बचाबै, जँ बेटा विवाह धोती कुर्ताके बदलामे ओ शेरवानी, ओ पैजामा आओर ओ बैंड पार्टीके खोपवला टोपी पहिर कऽ जाय, तऽ तखन तहन तऽ बेटी अगर पाग बचा रहल छै तऽ हमरा लगैए जे एहिसँ नीक आओर कोनो बात नहि हेतै। आजुक अंकमे एतबे, अगिला अंकमे फेर एहने कोनो दुलरी बेटी, कोनो दुलरुआ बेटाके सङ्गे बैसब। ता धरिके लेल अपने सबसँ विदा लेब आओर ई कहैत जे जँ यूट्यूबपर देखैत होइ तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, जँ नीक लागए तऽ फेसबुकपर अगर देखैत होइ तऽ लाइक शेयर अवश्य करी। भेटै छी अगिला अंकमे, अगिला कोनो एपिसोडमे एहने कोनो प्रतिभावान ऊर्जावान मैथिलके सङ्गे। ता धरिके लेल जय हिन्द।